छोड़ ने, केहनो कऽ कऽ मोन मारि कऽ खा ने ले। हमहूँ बुझै छियै जे रोटी टेटा गेल तऽ करबिही कथी। गे माय, एके बेर बड़ टेटा गेल, खाहू ला नहि होई। गे दीदी, माय के कथी कहै छी? ओ तऽ माइये हौ जे रोटी पर नून जोड़े है। तोरा सबके खाय पिए लागी कोनो चीज के कमी नहीं हुआ देबो, खाली तू सब अच्छा से रह, दुनू बहिन मिल जुल कर रह, इहे हमर इच्छा है। रह गेलै काम के बात, तऽ तहूँ दुनू बहिन करिते छे आ हमहूँ करिए रहल छी। महाजनसँ बात करबी, आइ देती पैसा कौड़ी ने तऽ 10 किलो चाउर कीन कऽ घरमे धऽ लेबै। कते दिन ई टेटायल रोटी खा कऽ अपना सब गुजारा करब? गे माय, एगो बात कहे के हौ, कहियौ? हाँ, कह न, कोनो बात हो से? जे भट्ठा में काम नहीं करे छिया हम, ओहि भट्ठा में के आदमी सब केहने दुन केहने दुन बोली सब बोलित रही है। हाँ गे माय, ठीके कहू लुखिया, हमहूँ कहऽ वाला छलियै लेकिन बिसरि गेलियै। गे बेटी, सब तर सब रंग के आदमी हुई है। तोरा सबके एक ही गो चीज हो, ईमानदारी से कतौ काम कर। तोरा कारण से केकरो काम हरजाना नहीं हुए के चाही, आ जेकरा बोलऽ के है न तेकरा बोलऽ दही, ओकर अपने मुँह खराब होते, ओहिमे हम तो कुछो नहीं कर सकै छियै। गे माय, तैयो गरीब देख कऽ बहुते हेपित रही है। अच्छा उ सब छोड़, तोरो सबके काम में जाके लेट होई ह आ हमरो लेट होई हब। आरो खेबी? नहीं माय। ले हाथ धो। आ साँझ में दुनू बहिन जरे भऽ के अइहे, फुटैक फुटैक के नहीं अइहे। नहीं देखै छियै चौरी वाला रास्ता पड़ी है। हाँ होते माय, तू चलिए सवेरा ढोआ मांगी लिए महाजन से। होती ले। आ सुन ना, घर लगा दी है आ चाबी धऽ दी ओहि जगह, हम जाइ छी तऽ। देख बेटा, कार्यो छे तऽ तू बेटा छे, तोरा में हम अते लगानी लगबै छी कि तू बेटा छे ना, पढ़ लिख बढ़िया से डॉक्टर इंजीनियर बन, ताकि सौतीन सबके करेजा जड़ जाए। होते मम्मी, तू टेंशन नहीं ले, हम बढ़िया से पढ़ी छी। देखै छी बाप कते मेहनत कऽ कऽ विदेश में कमाई हो। मम्मी, एगो बात कहियो? कहलियो 2000 रुपया के कनी हमरा काम ही देबी। कोन काम हो रे? किताब लेवे के, इंग्लिश ग्रामर सब कोई कीन लेले, हमरा ल न है तब सर मारित रहे छै स्कूल में। हे जो ना बेटा, हम सर के कह देबू फोन क के, 2-3 दिन में बाप ढोआ पठवा वाला हूं ना, त हम सब चीज कीन देबू तोरा जते चीज के जरूर से सब। ए तोर बाप फोन क देलकू रे, ले जो बढ़िया से पढ़िए। मम्मी लेकिन मारित रहे छै, कनी जल्दी कभी पापा के ढोआ देवेला। ये सुने छियै? ई बटन लगा देना। बेटा के स्कूल में सर मारे मारित रहैया, कहिया ढोआ पठेबी किताब किनला? हाँ पापा पठा दो, कह दे छु जे कीन देबी कीन देबी, भागो पैसा नहीं पठाबी छु, मार खाइ छी हम स्कूल में, भागो यार। सुनलियै? पठा दियौ जल्दी, नहीं तो ई जे स्कूल नहीं गेल ना तब हम बताब। ले जो। जाइ छी, लेट होइ छै। जो ना, दूर सब चीज के नहीं अथी होइ छै। ये सुनू ना, कहै छी, हाँ ये हम खा लेली, अहाँ खैली? ये एकटा बात कहू, फुर्सत में छी? ए हे उ जे हबे ने यहाँ के भौजाई दिदगर ही मौगी, ये के उ छनरपुर वाली, मारे बेटी सबके जर जुआन भ गेलै आ भट्ठा में जे काम करला पठबैया, आ मानू ओहि ला 10 रंग के लोक रही, कोई जे कुछ कहि देलकै त केकरा इज्जत पर पड़तै? या ये सुनू, पहिने गरीब रहू चाहे धनिक रहू, इज्जत सबके होय है नै? ओकरा से अपना सबके इज्जत जे नहीं रहते जुड़ल तो उमर जाक ढह जाक उड़हर जाक, हमरा कोनो मतलब नहीं छलैया। लेकिन लोग तो कहे नहीं से ढिमकिया के दिया दे उछनरपुर वाली, हमरा नैहरा में की नाम रह जते यदि कोनो अथी भेलै त? हम कह दै छी, गांव में एते संगी साथी जे बना के रखने छी से कोनो छौड़ा के कहियो ओकरा ओहि बेटी सबके भट्ठा में से काम में से निकाल देतै। कैला नहीं ओना होय है ये मर टाटी वाला, तू तो तेहने छ मौगिया हबा। ये हम बुझलिए वो अपने कमाई खाए है, लेकिन दियाद तो अपने है ना, बिहान खुद ना कुछ सही गलत जे भेलै ओकरा साथ तो अपने सब पर पड़तै ना। देखियौ देखबै सुनबै से नहि करू लगाउ कोनो चारि पाँच गो छड़ा के ओकरा कहियो भट्ठा में से भगा देतै ओतै लू हाँ खा लेली जाइ छी आब बर्तन मजि लू धरू आ हम जे बात कहलियै ने तकरा कान में तेल धऽ कऽ सुति नहि रहब नहि तऽ हम सीधा एक्शन लऽ लेब लू ओहि मर्दावा के जे माया लगी भतीजा भतीजी पर हमर बस जे चलते नहि तऽ सुतले राति में जाके एकरा घरे में आगि लगा देती धुछिया। हे भगवान, केहन जरल रौद उगा देने छा जे हिम्मत नहीं करी हवा काम करे के। आ एखन तक ला कुछ नाश्तो पानी नहीं लेलकै। भूख से बुझाइयो दूसरे टाइप के मन। घरे एगो टेटायल रोटी खैने छी, सेहे एखन तक ला खैले छी। साउजी देखते बैठल तो आउ लागी नौ गधैया के बात कहते। हाँ हाँ आबै छी आबै छियै। काम करे। कते भारी सामान है। हे भगवान, अब प्यास से मन सूखै अब। केहन गरीबी जिंदगी होय है से जेना बुझाइ हमरा सबसे बेहतर केओ नहीं जानते। बेटी के एगो नीक कपड़ा आ नीक खानो नहीं दे सकै छियै। एते अब बड़का भागिन मतारि हम कतहु नहीं देखने छलियै। जे बेटी के हाथ में कॉपी के ताप होबऽ के चाही वो बेटी आई हमर ईंटा भट्टा में ईंटा उठबै हब। कते बड़का अभागिन छी हम जे बेटी सबके हंसी खुशी जिंदगी नहीं देब सकली। कभी काल तो मन करी हब पोखरी में जाकर डूब कर मर जीती आ ई गरीबी के जिंदगी नहीं जीती। भगवान किस्मत में एते दुख लिखे देलकै तो जेना तेना कऽ कऽ काठी पड़तै। जाइ छियै हाल हाल काम कऽ लै छी, अब पैसा लेबऽ के है। घर में एको मुट्ठी चाउर नहीं है, कई दिन से रोटी खाइत खाइत दिमाग खराब हो गेल। भौजी, भौजी, ये भौजी देखी नी अइले तो सूतल है। ये उठू ना। ये कैला यहाँ हमरा उठबऽ चलि अबै छियै? ये भौजी अहाँके तऽ सुतले सुतले दिन जाइए आ खेत में जेकरा जन में काम करे ला देने छियै ओकरा कुछो न भूख उख नहीं लगे है, वो आदमी न है। हे वो आदमी तो हम कथी करिए आय धूप अगरबत्ती देखा दिए काम करे तो कर दियो ना, हमरा कौन मतलब है ओकरा से। भौजी अहाँ ओना केला करे छी, ओहो जन है, ओहो इंसान है। भौजी अहाँके देहमे रौदा लगैए, ओकरो देहमे रौदा लगैए। अहाँके भूख प्यास लगैए, ओकरो भूख प्यास लगैए। अहाँके देहमे हवा नहि लगे, ओकरो देहमे तेहने हवा लगे है। अहाँ जब ओना करबै तऽ बढ़िआँ बात होतै? कहियौ तऽ। हे, बेसी अहाँ हमरा नहीं ज्ञान दू। अहाँके ज्ञान के जरूरी नहीं है हमरा। कथी ओकरा से हमरा रिश्तेदारी जोड़ के हियै से जे देखऽ लागे हम मालिक छी कि उ मालिक है? से उ सुततै पलंगरी पर आय, जान है तऽ जाने जकाँ रहतै। बेसी मालिक बना के कोशिश नहीं करतै। हम नहीं देबै काटि के खाय लागे। कथी कर लेतै हमरा? जाउ करू गऽ।